देख के जे आदमी मरै छै से डहि डहि के मरै छै। कनि सोचना चाही लोकके। हे रे बाप, हम तऽ अपना दिमागसँ नहि भेलियै, अपना बुद्धिसँ अपना ज्ञानसँ वायरल भेलियै। आ ई नहि सोचै छै आदमी हमहूँ एते बुद्धि लगेबै, एते ज्ञान लगे देबै, ध्यान देबै, सुरता करबै तऽ हमहूँ ने एते वायरल हेबै। ताहि लए लोक डहि डहि कऽ मरैया। हमरा नहि मरना छै। अहीं छियै खूब रामलाल के खुशी माय? जी सर, हमही छियै रामलाल के माय। अहाँके नाम बहुत हम सुनलियै यऽ, जे अथी एफ एम मे सुनलियै यऽ, बहुत जगह सुनलियै यऽ। हाँ सर, हमही छियै रामलाल के माय। तऽ एक ई मैथिली खुशी पर जे यूट्यूब पर देखैत हेबै कॉमेडी, टोटल कॉमेडी हमरे छियै। हाँ, तऽ हमरो के बहुत लाइक करै छियै। एकटा सब्सक्राइब करै छियै ने? सब्सक्राइब करै छियै। की एकटा फोटो अहाँके हम लए सकै छी? ए खुशी से। हाँ, खुशी आ हमर चैनल के नामो छै मैथिली खुशी। हाँ। याद राखो, हाँ। ओहि पर लाइक आ और सब्सक्राइब हाँ। जरूर करो आ लोगो से कराओ। ल ठीक छै। ठीक छै, फोटो धिया पुता के खुशी भेलै तऽ फोटो के नहि देबै? म्या, के छलो मौसा? मौसा छला हैं? सनेश ला। हेबा ले ले, नहीं हम सनेश कतऽ से देबो? अगे ओ के छलो अखन? के छलै? हमर जनता छलै। तोहर जनता? हाँ। अगे एना के एना के देखै छलो दुनू के, तहूँ देखै छली ओहो देखै छलै, भीट अथी करे फोटो खींचै छलही ने मोबाइल में? फोटो लै छलै हमर, सेल्फी। Photo selfie? हाँ। सेल्फी बाबू गो। बाबू गो। हाँ, की की करबो बात छै बाबू? बुआ रे? ए नैया। हाँ? बाबू। हाँ। पूछी में की करे छलो अखन? मर बाजार से आबै छै। बाजार से आबै छलै? हाँ। अखनी लाख लाख बात करे छलै, लाख लाख बहुते लाख टका कहै छलै बात। अरे खोल के कहने, हम पढ़ल लिखल छी रे, बात बुझबै की की भेल? सुनी, हम देखलियो से। हाँ, की देखली? मैं आबै छलो, एक गोरा ओना से आबै छलो। हाँ। उ एलो हाथ जोड़ते जोड़ते, मैं एलो कान में की कहलको नहीं कहलको हम नहीं कहब। तोहर मास्टर के हाथ हाँ। जोड़ के हमरा तकर बाद नमस्कार रहन करै छै। बजन सुन ना, पहिले हमरा कह दे। आ उ अपन दहिना हाथ एना केलको, बुझली गो? हाँ। आ ओहिमे रहे मोबाइल आ तते हाथ में मोबाइल रहे। तते हैंडसम, तते चकाचक कपड़ा पिन्हनो। हाँ। लगो जेना विदेश से लोग कोनो हाकिम दरोगा एते टा के धोए। हाँ। बुझली की एना उ के हैंडसम लोग, बढ़िया लोग रहे। एकदम वीआईपी। बहुत बढ़िया आदमी तू छै। पागल नहीं हो ना? चुप चुप रह तू, बाजा नहीं, थोड़ा के बजे। एना के हाथ केलको। हाँ। एना के फोटो खींचलको एना के लग में, एना लग में। हैया हम जेना कहै छियौ तेना के एना के फोटो खींचलको। 1 की लाख, भए 2 गेलै? लाख, 3 लाख, चल, 4 लाख चुप रख। कहलको। आ माइयो कहै छलै 1 लाख, हम 2 लाख। एही चैनल में रहै छियै, एहीठिन हमर घर छै, एही में सब्सक्राइब करियौ, एही में लाइक करियौ। कथी ने कहलकै, मैथिली खुशी कहलकै। हाँ। ई ए की बात कर छल, कथी कर छल? सब सब बचा हे जवानी में देखबे ने कहियो कहियो बुढ़ारी ई बात ए, सब। एने सुना, मूर्ख जकाँ गप नहि कर। मूर्ख हम छियै? मूर्ख बना दे छै हमरा। हमरा टोल पर कथी चलै छै तऽ हमरा लोक कहै छै तोहर माय भाइरल, तोहर माय भाइरल, तोहर माय भाइरल, भाइरले भाइरल वाला बात सब कहैत रहै छौ। इहो बैठ छै आ ओहो बैठल से बात। हाँ। सुन कृष्ण में बुझ गेलियै, राज दोसर छै। के माय? ना की तोरा आरके बात सुनब हम? रे माय, केना ककरा कहै छै भाइरल गे? हम यूट्यूब पर काम करै छियै ने मैथिली खुशी चैनल पर। हाँ। तऽ हमर मुल्क वायरल भए गेलै। वएह टा नहि, पेड़ा पेड़ा जेना जाइ छियै तेना लोग फोटो लै छै हमर, सेल्फी लै एते छै, मूर्ख डालै छै। हमरा बुझै छै रे, तोहर मास्टर एतेक मूर्ख तक बात बुझै छी, बात के ओ मुठियाबै छी तू। अच्छा रुक, तोरा पुता हमरा पुता नहि फरिया दे, कथी लए तऽ अपनो के बेवकूफ समझै छौ। हाँ। आ बुझबो नहि करै छी भाई। कनिया कतऽ हो कनिया? कनिया पड़ल छै ने। हाँ। उ बुझतै भाइरल। हाँ। ये सप्तरी वाली। हाँ। सप्तरी वाली ये। हाँ ये। चलू ने एक बेर दुआर पर। कैला? माँ भाइरल होइ छै आ बाबू लाठी लए कऽ ओकरा मारे लए गेल छै। हमहूँ वायरल होइ छियै, रुकू ने, हमहूँ टिकटॉक बनाबै छियै अखनी। ताबा बुढ़िया के मारि कऽ ओकर बाद उठा तऽ नीक हैत। बुढ़बा मारै छै? हाँ, चलू ने, उठू ने। भागि गेलै, बता भए गेलै बुढ़बा। हाँ तऽ बहुत दिन तऽ हम बर्दाश्त करैत आबै छी तोहर बात हम। एगो गो, एगो मारि कऽ देबौ बाबू गो। कथी करै छथिन बाबू? रह हट। नहीं मारी ना। कथी लए मारै छथिन? नहीं मारी ना। बौआ से पूछा। नहीं मारी ना। कथी ये भेलियै? कनिया कहै छै ना। कथी भेलियै? एक गोरा एलै, बुझलियै, माँ संग फोटो खिंचलकै तऽ पापा बुढ़बा के कथन छै हाँ। 100 टा फोटो खींच लेलकै तऽ आब ई ककरा से कथी कोन फोटो खींचेतै? सुन कहै छियै कनिया, हाँ। जवान से लत्ता कपड़ा तेल साबुन हेन तेन जते दुनिया जमाना छै सब हम जोड़े के लिए खान पियन। हाँ। लेकिन आइ हमरा संग एकोटा फोटो नहि खिंचेने छै आ केकरा हाथ तंग कहाँ तंग ई हमरा फोटो खिंचा के हमर नाक के नाक कटा देलक। हे चुप, नाक कटा देलकै कहाँ दे नाक कटा ककरो संगे फोटो खिंचा लेलकै तऽ कथी भए गेलै? ए, ठीके तऽ कहै छौ, मोछ कटेने छै, नाको कटा देलकै। हैं? खान पियन हमर करते आ फोटो से दुनिया बात नहि छै। एकटा बात कहथिन। हाँ। ओ की कहै छै यूट्यूब में वीडियो बनबै छै ने कॉमेडी वीडियो। हाँ। तऽ उहे वीडियो सब देखै छै बुझलखिन, देश विदेश इंडिया नेपाल सबठे देखै छै। तऽ फैन सब जे होइ छै ने। हाँ। ओ सब चाहै छै कि जे ई आदमी के जे हम मोबाइल में देखलियै एकरा जे हम सामने देखतियै तऽ सामने जे देखै छै ई जे सलमान खान आ ऋतिक रोशन आर के देख लेथिन। हाँ। तऽ फोटो नहि खिंचेथिन? हाँ। हाँ तऽ उहे बात है, ओकरा मोबाइल में देखै छै तऽ ओकर फैन सब फोटो खिंचाबै छै। हे, कोन जरूरी छै? राम भगवान के देखबी तब ने फोटो खिंचेबी। हाँ। तऽ सलमान खान से तोरा कोन मतलब आ छै? रामे ना, भगवान ठीक कहली। आ ककरो लागी कहलियै, यौ पागले छौ तोर कनिया। पागले छौ मुंटा ले आ बेसी दिमाग नहीं घुसकाबो। ठीक है करलखिन मां। ए, बाबू से ओना मारा के फोटो बात करबी, खींचे। कनिया छी, पढ़ल लिखल छी, तऽ एकर मतलब कनिया- बुढ़बा से भी एन गप करबी चल तू? चल घर चल। लोग पेड़े पेड़ा बरदा दैया एक अरे सौ दू सुन सौ बौआ। फोटो शिल्पी हमर हरदम लै छै लोग। अब बनल हरदम छै लै छौ। नीक वाला गप। ई जे कहलक कनिया एहिमे जे काम करै छै जे कलाकार बनल छै ताहि दुआरे एकर। हां ताहि दुआरे फोटो भरि खींचे। दिन लोग गोर लगिते रहै छै, नमस्कार आ करै घर में ई मारे छै एकरा लोग इज्जत करे छै। हे हमरा बहुत इज्जत करै छै, भगवान, सम्मान देखी करै रे, छै खाली- लोग, घर में मारै। आह, तू हमरा दिमाग के बुझली हैंग कए दै छी हमर दिमाग के। चलथिन चलथिन आब। हैंग कए दै छी तू। हम तऽ अपने हैंग छै आ तोरा दिमाग के स्क्रू ढीले चायो छौ तऽ हम की लोगे करबो से पीबै बता। छै, नाश्ता लोगे खिबै छै, कपड़ा लोगे दै छै, ले कह। फूल के माला जनते दै छै। बुझलखिन हे भगवान, एकर कहिया ओहन भए गेल अरे, शोभा कनिया आना नहीं बाज, पढ़ल लिखल कनिया करे के कारण छै ने हम की था हमर सासो के हमर सासो के दिमाग में मूर्खे चल गेलै आ ओकरो हमरो दिमाग में ये है। चल तुलसी अच्छा, में तू चल ठीक धार में भला अभी ना। धारे ला तुलसी सब में मिला धार हमरा में दुआ बात तुलसी तक में। राखा बौआ रे। नहीं बजा हमरा। बक काली तो कुछो तो कुछो बात में तू एकदम से उलझा दे छै हमरा। कनिया पढ़ल लिखल लोग छै, विद्वान लोग छै, उ संस्कार के नीक छै, नीक खानदान के लोग छै, तऽ हमरा तोरा से गेबार भैटबार भऽ गेली तऽ ओहिसँ बुझेतौ। आधा दुनिया के लोग एते माने छै तऽ अपना कटहर नहीं फड़ले कहाँ कोई न नहीं एलो से कहता। ए अगर भगवान कटहर अरे के सामान- कपार तोहर कीन के लानबे कनिया के बात एको पॉइंट छोड़िए ने तू। कनिया जा कतौ सा करिए बुझली ने, लोग है के छो हमरा दू बात देख तब कनिया जे कहते से करबी तऽ हमहूँ वायरल भए जेबै। रौ गधा ने ओकर बात मानैत रहबी तऽ ओ बुझै वाला लोग छै तऽ ओ जे जे करतै से तऽ कभी तऽ भाई आब नहि वायरल हेबी। अपनो आरके गाँव समाजमे जतऽ कतौ भी कहतै कि जे ओहि मतलब दिना कहलकै भनसा कर, भनसा कए देलियै। कहलकै बर्तन मज, बर्तन मज देलियै। कहलकै हमर कपड़ा खींच, कपड़ा खींच। से नहि कहाँ करबी वायरल तू। भेलियै हम? तू नहीं करबी वायरल की तू ओने में करी घर वाली के तू सेवा करबी तब ना हटे उ सब कर रहल छै। मरद छी तऽ मरद ओ अपना करतै। चल सएह सब कहै छै ओकर बात राखल चल। छै।